आईना में जाके मुंह देखियो, किस दिन के बाद बियाह के जगह पर बिरजा बिरजिल के फॉर्म भरबै। रे छड़ा, दिमाग नहीं सनका, एके झापर मारबो दिमाग ठीक कए देबो। दुनू आदमी पगला गेले हन। कहीं पहले अपन दिमाग ठीक करे ल, बाद में हमर करते। है ओकरा हम की कहबै? नहीं कहबी तो हमर बियाह करा दे। रे छोड़ा, पगला गेली हन की? पहले बड़का भाई के हेतै ना। ओ नहीं करते तो तोरो नहीं हेतो। नहीं कान, एहि बेर फूफा आबि रहल छौ, ओकरा बियाह करैये पड़तै। एहि बेर अगर ओ बियाह नहीं केलको तो हम कोनो छौड़ी ला के भागि जेबो। है तू हड़बड़ा नहीं, जो फूफा ले दुकान से नाश्ता लेका। ठीक छै। बज्जर खसौना सब हमरे कपार ल बथेल रे। रे बहिरा, आइ अगर लेट भेली तऽ तोहर अंतिम दिन छियो। ठीक छै, जल्दी आ। कोन बीमारी है हर शुभ काज में छींक देनाइ? सर्दी छै, ई छींक नहि लागै छै, जो न। है नहीं लगतो सर्दी ने, टीबी कैंसर सब यऽ अहाँके, हर शुभ काज में छींक दै छियै। रे छड़ा, अंत संत कम बाज। तोहर कोन शुभ काज छौ रे? फूफा आबि रहल छै, जाइ छियै नाश्ता सब अनै लए। धौ बा, फेरो आबि रहल है। हाँ, नहि छै नाश्ता के जरूरी, जादी एहि बेर भुखले मरते बने अपने। एहि बेर नाश्ता करा दियौ, अहीं फायदा में रहब। रबा, ओकरा नाश्ता के चक्कर में घरारी तक बिका जेतौ। एगो बात छै। कोन बात छियै?